कोनो छात्रक भविष्यक निर्माणक नींव दसवींके बादे रखाइत अछि आओर एखन हर तरफ इएह सुनऽ लए भेट रहल अछि जे कतहु दसवींके रिजल्ट तऽ कतबो कतहु बारहवींके रिजल्ट। एकरा बाद तय होइ छै जे कोनो छात्र भविष्यमे की बनता, डॉक्टर बनता कि इंजीनियर बनता कि ओ आई ए एस बनता। टेंथके बादे करियरके शुरुआत होइत छै आओर लोक अपन सही रास्ता पर चलनाइ शुरू करै छथि सही मायनेमे। हमरा सब एखन मधुबनीके डॉन बॉस्कोमे छी आओर कैमरामे अपने लोकनिके छात्रे छात्र नजर अबैत हैत आओर एखन डिस्ट्रिक्ट टॉपर सेहो हमरा सब सङ्गे छथि आओर स्कूलके जे एहि डॉन बॉस्कोके जे डायरेक्टर छथि मनोज सर सेहो हमरा सब सङ्गे छथि। हिनका सबसँ बात करब आओर जनबाक कोशिश करब जे जखन एहि तरहक परिणाम अबैत छै तऽ डायरेक्टरके कतेक खुशी होइत छनि वा छात्र जे डिस्ट्रिक्ट टॉपर भेलथि हँ हुनका कतेक खुशी भऽ रहल छनि। की नाम छै बौआ अहाँके? हमर नाम रोशन कुमार मिश्र भेल। रोशन कुमार मिश्र, तऽ अहाँ झंझारपुर ब्रांचसँ छी आओर अहाँ एखन डॉन बॉस्को मने पूरा डिस्ट्रिक्टमे अहाँ टॉपर छी, केहन लागि रहल अइ सबसँ पहिल सवाल? बड्ड नीक लागि रहल अछि। एते सोचने नहि रहियै कि मतलब डिस्ट्रिक्ट टॉपर हेबै, लेकिन कृपा भेलै भगवानके कि डिस्ट्रिक्ट टॉपर भऽ गेलहुँ। अच्छा, ई तऽ एकटा सबसँ कॉमन बात छै जे जेकर रिजल्ट बहुत नीक आबै छै ओ कहै छै एते सोचने नहि रहियै, एते पढ़ने नहि रहियै या कोनो तरहसँ। कतेक पढ़ऽ पड़ै छै स्टूडेंटके डिस्ट्रिक्ट टॉपर बनऽ लेल? ओतेक नहि पढ़ऽ पड़ै छै जतेक देखबै छै कि 10 20 20 घण्टा पढ़लहुँ, से सब नहि करऽ पड़ै छै। नॉर्मले पढ़ऽ पड़ै छै, हल्कासँ बेसी मेहनत आओर हल्का स्मार्ट स्टडी करबै तऽ भऽ सकै छै। कतेक घण्टा? 5-6 घण्टा दिनके, आओर एग्जाम टाइममे 1-2 घण्टा आओर एक्स्ट्रा एड कऽ देबै तऽ भऽ जायत। कंसिस्टेंसीसँ 5-6 घण्टा पढ़तै तऽ टॉपर बनल जा सकै? हँ, बिल्कुल। सोशल मीडिया कतेक हेल्पफुल छै या ओहिसँ कतेक दूर रहऽ पड़ै छै एहि तरहक टॉपर बनऽ लेल? हेल्पफुल बड्ड छै सोशल मीडिया। हँ, एक्सेस अगर बेसी करबै ओ तऽ हमेशा हानिकारक हेबे करतै, लेकिन ओवरऑल सोशल मीडिया बड्ड हेल्पफुल रहलै हमरा लए। आब जे टेंथमे गेलथि हँ बच्चा सब, आब जिनकर नेक्स्ट ईयरमे टेंथ हेतनि, हुनका सबके की कहऽ चाहबै? इएह कहबै कि एन सी आर टी जे किताब रहै छै टेंथ लए, ओहिपर बेसी फोकस करै लए। मैथमे भऽ सकै छै कि एक्स्ट्रा किताब लगा दै, बाँकी सबमे साइंस मैथमे सबसँ एन सी आर टी सँ बेसी पूछै छै। आओर संस्कृतमे खाली एक्स्ट्रा अहाँ कऽ सकै छी, बाँकी सब एन सी आर टी पर खाली फोकस करियौ। एन सी आर टी के पढ़बाक छै। कतेक अहाँके इंग्लिशमे कतेक आयल है, मैथ्समे कतेक आयल है, कनि हम मार्क्स सेहो जानऽ चाहब। इंग्लिशमे हमरा 99 मार्क्स आयल यऽ, मैथमे 98, साइंसमे 97 मार्क्स आओर एस एस टी मे 98 मार्क्स। खानामे किछु एक्स्ट्रा खाइ छलियै या फेर नॉर्मल? नॉर्मल। तऽ सबसँ बड़का बात ई होइ छै जे 99, 98, 1-2 मार्क्स कतऽ छूटि जाइ छै पता नहि, लेकिन हमरा लगैत रहै किछु एक्स्ट्रा ऐड होइत हेतै फूडमे कि एहि तरहक टॉपर बनै छथि। सर, अहाँके केहन लागि रहल अइ अहाँके स्कूलके एहि तरहक परिणाम? मिथिला मिररके धन्यवाद, पहिले अहाँ सब इंटरव्यू लए एलहुँ एतऽ मधुबनी बहुत दूरसँ चलिके, आओर ई हम 91सँ हमर इसकुल 91सँ चलि रहल अइ। मिथिलाके क्षेत्रमे सी बी एस ई के उम्मीद हम करै छी जे हमरे देन यऽ जे सी बी एस ई एहि क्षेत्रमे एकर प्रचार प्रसार भेल आ तकर बाद बहुत इसकुल खुजल। आब सी बी एस ई के तऽ बहुत एफिलेटेड इसकुल यऽ, लेकिन हमर प्रयास बहुत शुरूसँ एकर यऽ, तकर परिणाम आब हमरा भेट रहल अइ। आगुओ हमर पिछलो हमर इसकुलके रिकॉर्ड 98.6मे हमर बच्चा ऑलरेडी आनि चुकल अइ आ 98.4 हमर बच्चा आनि चुकल अइ। आ हमर ई प्रयास यऽ जे आगू हमर बच्चा अहियोसँ बढ़िआँ करय। पहिले हम झंझारपुरमे चलबै छलहुँ इसकुल, आब तकर बाद हमर एकटा इच्छा छलए जे मधुबनी जिलामे एकटा बढ़िआँ संस्था दियै, ताहि लए हमर ई प्रयास छी जे एतुका इन्फ्रास्ट्रक्चर या सब चीज ऑल ओवरऑल अहाँ देखबै तऽ बहुत नीकसँ हम एकरा बना रहल छी। 19मे ई शुरू भेल आ बहुत जल्दी एतुका रिजल्ट सेहो हमर 34टा बच्चा एतऽ हमर सम्मिलित छलए, ताहिमे 95.4% हाइएस्ट अनलक हँ, 94 पॉइंट किछु परसेंट सेहो यऽ। आ 34टामे 9टा बच्चा हमर एतऽ से 6टा बच्चा 90%सँ ऊपर अनलक हँ आ 11टा बच्चा 80%सँ ऊपर अनलक हँ आ 8टा बच्चा 70%सँ ऊपर अनलक हँ। आ लोएस्ट नम्बर जे बच्चा हमर अनलक हँ 60.18, 61.8% अनलक। मने एकर कहैके मतलब फर्स्ट डिवीजन, फर्स्ट डिवीजन केलक। तहिना झंझारपुरमे से 90%सँ ऊपर 13टा बच्चा हमर यऽ आ 27टा बच्चा हमर चौरानवे 80%सँ ऊपर यऽ आ तकर बाद 70%सँ ऊपर 42टा बच्चा यऽ। अहिना आओर फर्स्ट डिवीजनमे यऽ, तऽ बेसी बच्चा छै तऽ रेशियोमे पूरा जिलामे अगर देखबै तऽ हमर इसकुलके ऑल ओवरऑल बहुत बढ़िआँ रिजल्ट भेल। तहिना ट्वेल्थोमे 91% हाइएस्ट यऽ, लेकिन एहिबेर ट्वेल्थमे हमर जे हम हमर अपन जे उम्मीद छलै से पर नहि कायम उतरलहुँ हँ। आगू हमर प्रयास रहत जे ओकरोमे ब्रेकअप करी हम। जे ट्वेल्थोमे हमर 96, 95 तक हमर बच्चा ऑलरेडी गेल यऽ। बहुत बच्चा हमर नीट कम्प्लीट केलक, आई I T complete केलक, मेडिकलमे बहुत मने सैकड़ो बच्चा हमर डॉक्टर बनि चुकल यऽ, इंजीनियर बनि चुकल यऽ। 1 लाख 20 1 करोड़ 20 लाखके पैकेजपर हमर इसकुलक बच्चा एखनो नौकरी कऽ रहल है आईआईटी इंजीनियरिंग कऽ कऽ। तऽ ई हमरा गर्व होइए, हमरा एहिमे खुशी तऽ भेटैए। बहुत बड़का बात छै सर, कियाकि पेरेंट्स के बाद हमरा लगैए टीचर आओर डायरेक्टर जे होइ छथिन, जे एहन सपना अहाँ देखलियै जे एहि तरहक स्कूल ऑर्गेनाइज। एहिमे सबसँ बेसी हमर के सङ्ग सङ्ग हमर जे टीचर छथि, तीनू ब्रांचके जे हमर प्रिंसिपल छथि, बहुत एनर्जेटिक प्रिंसिपल छथि। ओहि सङ्ग सङ्ग टीचरके टीम हमर बढ़िआँ यऽ आ टीचरके टीमपर सेहो हमर सबके फोकस चलैए। बीच बीचमे हम अपन टीचरके काउंसिलिंग सेहो करै छियनि जे हमर रिजल्ट इहो बेर जेना हमर रिजल्ट भेल, तऽ सब्जेक्ट वाइज हम अपन टीचरके एनालिसिस कऽ रहलियनि। जे टीचर बढ़िआँ रिजल्ट केलथि, हुनका सम्मानितो करबनि आ जे कम केलथि, हुनका प्रोत्साहित करबनि जे आगू हमर बढ़िआँ रिजल्ट करू। सब्जेक्ट वाइज हम अपन एनालिसिस शीट बनेलहुँ, हमरा हाथोमे एखन यऽ ओ। हरेक सब्जेक्टके हम अपन सब ब्रांचके टीचरके सङ्गे बैसिके ओहिमे एखन लागल छी 2-4 दिन जे आगू हम केना आओर रिजल्ट बढ़िआँ बच्चा बना सकै छी। इएह जे एखन हमर डिस्ट्रिक्ट टॉपर बच्चा भेल हँ, संस्कृतमे कनि बौआके कम नम्बर आबि गेलै, नहि तऽ अहाँके बतेबे केलक सबमे 90, मने 97 आ 98, 99 छै, तऽ ई बच्चा 98%सँ ऊपर जैतै। लेकिन संस्कृतमे किछु कारणसँ, संजोग होइ छै, एहन नहि बात छै, कनि बच्चे छियै तऽ भेलै, नहि तऽ हमर 98%सँ ऊपर हमर बच्चा जेतै। बहुत सही बात कहलियै सर। आओर सबसँ बड़का बात छै जे अपन रिकॉर्ड तोड़बाक लेल सेहो बहुत मेहनत करऽ पड़ै छै जे आगू आओर नीक होइ। एहि स्कूलके जे प्रिंसिपल सर छथि, हुनको बात करब। सर, अहाँके केहन लागि रहल छै? और सबसे बड़ी बात तो ये है कि स्कूल जब आप चलाना शुरू करते हैं, तो आपको एक पता होता है कि स्कूल क्या रिज़ल्ट देने वाला है और जब आप उस रिज़ल्ट को पा लेते हैं जिसकी एक्सपेक्टेशन आपको थी, ये हमारे लिए सबसे बड़ी बात है। जिन टीचरों ने जितनी मेहनत करी है, वो मेरे हिसाब से काफ़ी था इस परसेंटेज को हासिल करने के लिए और जो अभी ये कर रहे हैं, इसका भी परिणाम आने वाले सालों में मिलेगा। लेकिन सबसे बड़ी बात ये है कि जो आपकी एक्सपेक्टेशन थी, उसे हम लोगों ने अचीव किया है और ये सारा क्रेडिट क्रेडिट जो है, वो पेरेंट्स को, हमारे टीचर्स को और सबसे ऊपर हमारे मैनेजिंग डायरेक्टर, एमडी सर और सीएमडी सर का है, जिनके ही सहयोग से ये सब कुछ यहाँ पे हो पा रहा है। Thank you so much. ई बहुत बड़का बात छै जे क्रेडिट सब एक दोसरके दऽ रहल छथिन, लेकिन क्रेडिट सबके छनि, बच्चासँ लऽ कऽ, अभिभावकसँ लऽ कऽ, प्रिंसिपलसँ लऽ कऽ आओर बाँकी जे डायरेक्टर छथि, हुनकर तऽ छैने जे एहन तरहक स्वप्न देखलथि। आओर एकटा स्टूडेंट हमरा सब सङ्गे छथि। अहाँके की नाम छै? अनन्या प्रसाद। कोन रैंक छै? सेकेंड रैंक स्कूलमे। सेकेंड रैंक। केहन लागि रहल छै? सबसँ पहिल बात जे एहि तरहक रैंक आनि कऽ आओर किछु एक्सपेक्टेशन छलै या फेर इएह छलै जे सेकेंड रैंक या फर्स्ट रैंक, की छलै मोनमे? एतबे छलै, चाहै छलै कि फर्स्ट आबि जाय, पर कोनो दिक्कत भऽ गेलै से सेकेंडे रहि गेलै, पर बड़ी खुशी भऽ रहल छै। बहुत खुशी भऽ रहल छै। पेरेंट्स कतेक खुश छथि? पेरेंट्स बड़ खुश छै, सबके मिठाई बाँटले छै, बड़ बड़ खुश छथिन सब। अहाँ कते काल पढ़ै छलहुँ? कंसिस्टेंसी से 5-6 घंटा इनफ होता है, पर अगर एग्ज़ाम के समय में 2-3 घंटा एक्स्ट्रा कर दो तो लास्ट पूरे साल हार्ड वर्क और लास्ट में स्मार्ट वर्क। आओर एकटा बच्चा हमरा सब सङ्गे छथि। की नाम भेलै अहाँके? हमर नाम आशीष कुमार झा भेल। अच्छा, अहाँ कोन ब्रांचसँ टॉपर छियै? हम डॉन बॉस्को ब्रांच झंझारपुर वलासँ टॉपर भेलै हँ। केहन लागि रहल अइ? बढ़िआँ लागि रहल छै। कतेक पढ़ाइ करऽ पड़ै छै आओर आब जे टेंथमे बच्चा सब छथिन, ओ सब केना पढ़थिन? शुरुएसँ अगर डेली 5-6 घण्टा पढ़ै तऽ ओ बहुत छै आओर लास्ट मोमेन्टपर एग्जामसँ पहिले कनि क्वेश्चन प्रैक्टिस कऽ लै 1-2 घण्टा एक्स्ट्रा दऽ कऽ, तऽ बहुत छै एग्जामके लेल। बाकी मतलब एनसीईआरटी इनफ छै पढ़बाक एन सी आर टी सँ जुड़ल रहबाक छै। सभटा क्वेश्चन जे छै, एन सी आर टी कॉन्सेप्टपर अबै छै। मैथ लए अहाँ एक्स्ट्रा लए क्वेश्चन प्रैक्टिस करै लए एगो बुक प्रीफर कऽ रहल छी, कऽ सकै छी। बाँकी सभटा एन सी आर टी बेस्ड छै। मैथ्स लए या आन कोनो सब्जेक्ट लए कोन एहन एक्स्ट्रा बुक फॉलो करथिन आब जे टेंथमे बच्चा सब छथिन? आर एस अग्रवाल आओर आर डी शर्मा। आर एस अग्रवाल। अहाँके नाम? हमर नाम प्रियांशी झा अइ। रैंक कोन छै अहाँके? रैंक 8 अइ पूरा स्कूलमे। पेरेंट्सके केहन लागि रहल छै? नीक लागि रहल अइ, पेरेंट्स सब बड खुश। अहाँके केहन लागि रहल अइ, मतलब टॉपर रैंक सबमे आबि कऽ, आओर आन जे बच्चा सब पढ़ि रहल छथि, हुनका सब लए की कहऽ चाहबै? बस एतबे कि स्टार्टिंगसँ हार्ड वर्क करू आओर उसके बाद, ओकर बाद लास्टमे जाकऽ कनि अपन कंसिस्टेंसीके आओर ज्यादा बढ़ा दियौ। आओर ज्यादा कनि एना देबाक छै आओर क्वेश्चन प्रैक्टिस पर बेसी अथी ध्यान देब। अहाँके की नाम छै? कुमार शांतनु। कतेक रैंक छै? फिफ्थ रैंक है। एहि ब्रांचसँ छियै या झंझारपुर? इसी ब्रांच से, मधुबनी ब्रांच से। केहन लागि रहल अइ अहाँके स्कूलमे एहि तरहक परिणाम एलै आओर सौँसे डिस्ट्रिक्ट टॉपर भेलै तऽ जायज बात छै कि हर जगह चर्चा छै, तऽ केहन फील भऽ रहल? बहुत बढ़िआँ फील भऽ रहल अइ, आओर हमसब रेगुलरली एहिपर बहुत रिगरसली आओर रेगुलरली काज करै छियै, आओर ई नहि रहै छै कि जस्ट एक लास्ट मोमेन्टपर काज करैसँ एहन रिजल्ट नहि आबै छै। आओर आइसँ हिस्ट्रीमे एहिसँ पिछलो रिजल्ट सब अगर अहाँ कम्पेयर करबै तऽ अगर हमर सबके बच्चा अगर डिस्ट्रिक्ट टॉपर नहियो रहल अइ तऽ 96% हमसब हर साल टच करबे करै छियै, आओर एहि साल 96.4% आनिकऽ डिस्ट्रिक्ट टॉपर बनल हँ। आओर ओहिपर हमसब पूरा टेक्निकली भी रिजल्टके एनालिसिस बहुत प्रॉपर तरीकासँ करै छियै। डेटा हैंडलिंग हमरा सब एहिठाम बहुत प्रॉपर होइ छै कि बच्चाके कई चीजमे प्रॉब्लम छै, आओर हमसब सिर्फ मार्कपर फोकस नहि करै छियै। जे बच्चा हमरा सबमे पोटेंशियल देखाइ छै, ओकर सबके जे एग्जामिनेशनके कॉपी होइ छै, ओ पूरा कॉपीके एनालिसिस कऽ कऽ ओहिमे कतऽ बच्चाके सपोर्टके नीड छै, ओहिपर काज करै छी। बहुत नीक बात। आओर सरसँ हम कहबनि कि सर, इसकुलके कम्पाउंड आओर एहि तरहक जे अहाँ सब डिस्ट्रिक्ट टॉपर बनाबै छियै से देख कऽ फेर हमरा सब इसकुलमे आबऽके इच्छुक छी, आ आबि कऽ विस्तारित रूपे अपनेसँ गप सेहो करब, आओर सबसँ फेरसँ एकटा विस्तार रूपमे हमसब वीडियो बनायब आओर देखबै जे इसकुलके की केना अहाँ सब फैसिलिटी देने छियै। जाहि तरहसँ कहि रहल छियै ओ पूरा हमसब जे हमर सबके चैनलके देखैवला लोकसब छथि हुनका सबके देखेबनि, आओर अहिना आओर जे डिस्ट्रिक्ट टॉपर सब छथि या इसकुल सब जे काज कऽ रहल छथि, मिथिलामे एहन तरहक शिक्षा देबाक काज कऽ रहल छथि आओर एहन तरहक चीजके जमीनपर उतारलथि हँ, हुनका सब लग पहुँचैत रहब आओर नेक्स्ट वीडियो लऽ कऽ अपने लोकनिके सोझायब। नमस्कार।